छतरपुर वाली, हमर दुकान वाला पैसा देबा कि नहीं देबा? हाय हाय, सुनै छ? देखा जा, देखा जा, चैन खा। कतऽ से दिए हम पैसा? हम तऽ नहिरा जा रहल छै, हमरा हाथ में तऽ कोनो रुपैयो पे नहीं, तऽ हम कहाँ से रुपया दिए? हाय, कहूं से दे, लेकिन तोरा दुकानी पैसा हमरा दैये पड़तो, दैये पड़तो। उधारी खा खा लाला गुबदी मार के, आ जब मोट रुपैया भऽ गेलै तब तुम छिटका घुरै छ। हमरा हाथ में एको रुपैया नहीं, तऽ हम दुकान के पैसा कतऽ से दिए? से तोरा ओहि टाइम में नहीं सोच रहा जे कतऽ से हम दुकानी पैसा देबै? आँय, दुकान में घसर घसर कऽ के 7000 के खा गेलक, आ जब दै के बेरी एला तऽ तू भागल घुरै छ। ई तऽ हमर पीछा छोड़बे नहीं करते जब तक पैसा नहीं देबै। आँय, की करू? एना करै छै, लहरी में नुका जाइ छै, एहि लहरी में नुका जाइ छै। केने गेलै रे? आइरो तोरी के, ई मौगी केम्हर गेलै? बुझक बुझक, ई मौगी देखक हमरा केना चकमा दऽ के निकलि गेलै रे। बा, ई कतऽ चलि गेलै ई मौगी? आइरो तोरी के, बुझक कनके आँखि के मटक भेलै, ओम्हर जाके हम ताकै छी, एम्हर मौगी निकलि गेलै। आँय, ई खैर कते दिन तक हमरा से भागल घुरतै, कते दिन तक? आँय, 7000 के ई खेने है कन दोकान में उधारी, आ पाइ दै के नाम नहीं लैया, आ जखने एकरा देखै छी तखने पड़ा जाइया, हमरा देखते मातर भाग जाइया। खैर कोई बात नहीं, कते दिन दबेगा मौगी हमरा से भागल घुरबे, कते दिन? हाय, जाहि दिन पकड़ा गेली ताहि दिन नाना से तोरा पैसा सुन लेबू, नाना से। हाय, कोई बात नहीं, एकरा हम आइ जेना हेतै तेना आइ पैसा दोकानी हम लैए के छोड़बै आइ। बचर खसक दाय के दाय, जान बचे लाखो उपाय। आब हम नहिरा नहीं जाब, नहिरा जाना है कैंसिल। आँय, जान बचत तऽ 10 बेर जाब नहिरा, ई सब तऽ दौड़ा दौड़ा कऽ हमरा मारि देत। एना करै छी, जाइ छी घरमे गेट लगा कऽ आराम से सुति रहब। सुतो केना हम देबै? हाय, कर्जा महाजन लऽ लैए आ दैना मे अथी लागै छै। कते दिन से आबे के दोगा रहल ये। हाय, मगरुआ ये, ओकर बहु भाई के जल्दी दै ला नहि तैयार होइत रहैए। चप्पल हमरा छिया देलक हन दौगैत दौगैत, आ मिल जेतै तऽ बेन उसलने हम छोड़बै नहि। कहाँ छी ये? ए कन्या, देख, छबो नहि करै कोइ अङ्गनामे, घर तो साफे लगा देने ये। मगरुआ रे, ए मगरुआ, देख, एको बेर कोइ सुख बुगाइ छै आ कतौ चलि गेलै हन आ से नहि कहै। हाय, मगर छोड़बै नहि, आ जहिया मिल जेतै, नहि पाइ देतै 3000 रुपैआ, आ तब एकरा हम नहि घर पर चढ़ाई करू तऽ फेर कथी लए? अखन नहि आ छुप कला कतौ गेल ये। जाउ, कते देर जाइ छै। जे देनाइ जानै छै से ओ सलाइयो जानै छै। ई बुझै छै कि हम पचा लेबै, से तऽ भूलि जाउ। नहि हम उसै लेलहुँ तऽ फेर कथी लए? ताहि दुआरे गाँव घरके लोक सबके हम पैसा दै लए तैयार होइत रहै छलै। है, ऐसे नीक बाइली दऽ देब से नीक, से टाइम टेबुल हमरा भेजैत रहै। आ गाय घरक बुझलक की चल ई अपने आदमी आ, की देबै, जहिया मन हेतै तहिया देबै, से बुझि लेलक। हँ, बस छोड़बै नहि ओकरा हम। छोड़बै तऽ हम नहि, हम नहि की छोड़बै। भेल यौ? ओ झुनालाल बाबू। हँ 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 हँ। बैसू बैसू बैसू। किया गोसायल छी? की बात यऽ? अरे हमर छोड़ू, अहाँ कथी लए गोसायल छी? की कहूँ, मंगरुआ के कन्या नहि छौ? हाँ हाँ। से पैसा हमरा से लेने छल 3000 रुपैआ। अच्छा, कते दिन भऽ गेलै हन से पैसा दै के नाम नहि करैया। बाप रे बाप, ओकरे घर पर तऽ हमहूँ जा रहल छी। ओकरे घर पर? ओकरे घर पर जा रहल छी हमहूँ। तऽ घर पर कहाँ छौ? अरे की बतैया तोरा हौ कक्का, आँय, ई मंगरुआ के बहु 7000 के उधारी खा लेलक। आ पाइ दै के नामे नहि लै छी। अरु तोरी के, हमर दोकानी वाला पैसा रखने या गोबदी मारि के पाइ दै के नामे नहि लै छी। आ फेर खाइ छै कतऽ से? सामान सब लऽ जाइत हेतै से? अरे हमरा दोकान में जब मोट रुपैया भऽ गेलै, आ जब हम तगेदा करे लगलियै, तब हमर दोकाने छोड़ि देलकै एना। हे भगवान, देख, दोकाने एना छोड़ि देलकै, आ इएह चलते हम गाँव घर के लोक सबके उधारी पुधारी बंद कऽ देलहुँ हन दोकान। अब हमरो मोन या कि गाँव घर में के कर्जा महाजन के नहीं की दुमै के तगेदा कर के हम तंग भऽ जाइ छी। आइ हो कका, साला के एकर मंगरुआ के बहु पैसा केना देते हो? हमरा तऽ किछु समझ किस्त नहि आयल। एरिया तऽ लगा ने, केना उसनायल जा पैसा? हम कहलियै, साला के देखै है हमरा कि पैसा मांगे ला एलियै कि सोझ 9 2 11 भऽ जाइ। इएह बात तऽ हमरा हमरा नहि आबै छै। आ तू गेल छला अंगना में पैसा मांगे ला तऽ अंगने में नहि छी? नहि, अगने में नहि छै, गेट लागल ये छलै। गेट लागल छै? हँ हँ। एकरा फ्रंट पर पकड़ल जाए। तभे पैसा उसलेतो, नहीं तऽ ओना नहि उसलेतो जब तक ओकरा अथी करबही ने पीछा। एकरा पकड़े के लेल हमरा इलम मालूम छै। कोन बता तो। धपा के पकड़े पड़ता। धपा के? नुका के। तो हम तऽ बढ़िया बात कहले बबा। नुका के दुनू आदमी पकड़ा एकरा। चल तो। देखक भरि दिन जहाँ कहीं रहिए हमार पिया, हाँ। आ साँझ के घरे चले आइहे हमार पिया। सही। अरे भरि दिन कतौ चिड़िया उड़लै, लेकिन राति के तऽ घोंसले में एतै। उ तऽ एबे करै छै घोंसला में, कतौ भटकैत ताहि रहै। दुआरे केतबो ई मौगी उड़ि किया नहि लेतै, केतबो किया नहि हमरा देख के भागि जाए, तोरा देख के भागि जाए, लेकिन साँझ के तऽ घर एतै ने हौ। हाँ, घर तऽ एबे करतै। चला नुका के चल दुनू तऽ। गोरा पकड़ै छी धपा। ठीके कहै छै। चला। गेदाय गेदाय, महाजन वाला की बुझै है कि हम चलाक छी? आँय, एगो उएहटा चलाक है, ओकरासँ तऽ बेसी चलाक हम अपने छी। आँय, गेट में कुंडा लगा दिले, चुपे चापे चौकी तर में सुति रहली। कोई महाजन वाला अतै तऽ देखतै कते घर में कुंडा लागल है, मौगी घर में हैये नहि। आँय, आराम से चौकी तर में अपन सुतल छी। आँय, दोकानो वाला से पीछा छूटि गेल आ हमरा जाके ई महाजनो वाला से पीछा छूटि गेल। आब सब चलि गेलै, आब कोई नहीं अतै, आब की अतै? सब बुझे कि छतर पुराली घरे नहीं है। हाँ, आराम से जा छी, आब बैठ कऽ भात तरकारी खा लेबै आ तब जाकऽ घरमे सुति रहबै। आब के अतै हमरा घरमे? हाँ, आब कोई नहीं अतै, आराम से निकालि कऽ खा लै छी। अरे तोरी के मौगी छलै चौकी तरमे घुसिया। आँय बुझहक, दुनू केबाड़मे कुंडी लगा के आ ई चौकी तरमे घुसियाल छलै। ई की बुझलकै कि महाजन वाला सब एतै, देखतै केबाड़ी लागल तऽ घूमि के चलि जेतै। आँय, आ ई तऽ चौकी तरमे नुकायल छलै। बुझै मौगी हम चलाक छी तऽ ओकरासँ बेसी हम अपने चलाक छियै। आँय, इएह दुआरे तऽ नुका के छलियै हम। की भेलू? मिल गेला। मिल गेला? मिल गेला। ओ चौकी तरमे छला सुतल। अरे तू आब, के आब, आब। चौकी तरमे? हाँ, हाँ, निकलला हम छोड़ि चौकी देने तर से। छै। केते नीक तरकारी है, हारी हारी तरकारी आ भात हम खा लै छी। भूख लागल, बजर खसो से बड़ा हमरा दौड़ै लक सबरा बजर। हाँ, कनि हमरो दऽ दैतहुँ आ, तरकारी भात हमहूँ खा लैतियै आ 7000 रुपैआ हमरा से दैये दिअ। हमरो दऽ दे 3000 रुपैआ। कोन छै अथी करै छी? ब्याज जोड़ के तोहर कते भेलौ? हमर ब्याज जोड़ के भऽ गेलै कम से कम 10,000 रुपया भऽ गेलै। दस। ब्याज का कखन लेली? कथी छियै? की छियै ये? हाँ? की छियै? दोकान में उधारी खा के गुंजी मार के बैठ जेबै? ओ हाँ? पाइ नहि देबै अहाँ? हम सोचते छलियै या, सोचते छलियै हम जे हिनका दोकान के पैसा दे देबै का, आ हिनको रोज 3000 रुपया लेने छियै। सोचती छियै से हो तऽ कहिया रहा दऽ दितियै? कते दिन भऽ गेलै हन? कहाँ हैं? कते दिन भेलैया? हाँ चुप, कहाँ कते दिन भेलै? हाँ? दोकानी पैसा एते एते दिन उधारी वाला रखबै पैसा? एते एते दिन रखबै ये? आ ब्याज पर लेने अहाँ छलियै। दै के नाम लै किया नहि छियै? हम दुनू कोई के पैसा दे देबै, दुनू कोई के पैसा दे देबै। केकरो गाँव में एको रुपया पैसा रखै छियै? आहा, हम घर छोड़ के तऽ नहि भागि गेलियै। हाय, घर द्वार तऽ हम एक नंबर के छटक बात छी अहाँ। हाँ? बाप रे बाप, ये एते कतऽ से ई विद्या सिखलियै ये? हाँ? लोक के ठकै वाला विद्या कतऽ से सिखलियै यहाँ? बात ऐसन है नहीं। हाय, बात कथी ऐसन है, कैसन है? ओ हमर घर वाला दोसर मौगी से बियाह कऽ लेले है। हाँ, हाँ। हमरा खाना खर्ची नहीं दै है। अहाँ ने। पाइ देबै कि नहि देबै? पाइ देबै कि नहि देबै? पाइ तऽ हमरा हाथ में नहीं है। चलू आब हमरा दोकान पर रहब, अहाँ झाड़ू पोछा करब ओते रहब। रे बौआ रे, हाँ, झाड़ू पोछा बाद में तू लगैया, हमरा तऽ जा दी एकरा। की? प्रेम से रखबै आ खिएबै पिएबै आ कहबै जे धान गहूम काटि दैया। की करबै? तऽ यानी कि तू चाय चाय बहु बना के राखी? तोर कथी? तऽ बढ़िया बात है, तऽ बढ़िया बात है। तऽ भाई, कथी पैसा है हिनका तऽ पैसा देबनि कि बहु केना बनि कऽ रहबै? हाँ, तऽ पैसा कहिया देबै अहाँ? कहिया देबै ये? ओ पैसा हम दे देबै ने, पैसा हाथ में होतै तब ने। किया से नहि कमा के भेजैया? हाँ, बियाह कऽ लेने है। हम से नहि जानी। नंबर बताओ से के। लंबा नंबर बताओ। हाँ, 96 62। लिया लिया, डायल करू, डायल करू। से से बतिया के की करबै? की करबै? करै डायल छी। करियै। रुकू, अखन ते हम अहाँके सैं के हम फोन कऽ के माय के माय, हमरा घर वाला के कथी तऽ हमर घर लाता होतै, हमरा मार पीट के सीधा कऽ देतै। किया तू तऽ पैसा भेजे है ने, हमही एनी उनी करै छियै। हम की करियै? किछु नहि हमरा पता चलै। कथी गुदुर गुदुर करै छै? किछु नहि फुराइया अहाँके। फोन कऽ के नहि पता। हेलो। हेलो। बौआ मंगरुआ छै? के बाजै छ? हम चूनालाल दोकानदार बजै छियौ। ओ भैया प्रणाम, की हाल समाचार? रो प्रणाम बाद में करी है। तोहर बाबू जे 7000 के खा के बैठ गेल हो, गुमती मारने छौ, पाइ दै के नाम नहीं ले छौ। हाँ से की है, तू सब देबी कि नहीं पाइ देबी? ओए हमर कनिया उधारी खेल कहाँ तोरा दुकान से? हाँ रो, ई तू कोनो आइ भेल एक दिन दू दिन भेलौ। हाँ आ एक साल से पैसा हमर घुमा फिरा रहल छौ, अखन तक दै के नाम नहीं ले छौ। आयो भैया, ओकरा तऽ हम महीने महीने 10,000 रुपया देबे करै छियै, तैयो कहाँ से तोरा से उधार पुधार केलका हन हौ? आँय? आब से बहू से पूछी। तू कतऽ छी अखन? अरे हम रास्ता में छियै, पटना से आ रहल छियै। अबै छी? हाँ हाँ, घरे आ रहल छियै। अच्छा ठीक छै, तोरा दरवाजे पर हम बैसल छियौ। आ ठीक आ है। तोरे घर पर बैसै छियौ। ठीक है, जब एहन बात है तऽ तू हम आबै छियै, तब हम पूछै छियै अपना कनिया से। ठीक छै ठीक छै, आ आ बौआ। की कहलकै बौआ? कहलिया काका। हाँ। अकर सेयो आबि रहल छै। तब तऽ बढ़िया बात। सेयो आबि रहल छै। आ पैसा, पैसा तऽ लै लेबे करबै, छोड़बै आब ओकरा से से लए जेतै। काका कहलनि गोर लगै छियै। कथी गोर लगै छी? पाइ पैसा हम दे देबै, नाक में के भरना आ धो के दे आबै देबै। दियौ अहाँके सएके, आ तकर बाद आइ रहिए कि छैये, आइ पैसा लेने बिना अहाँ सए से हम नहि जायब। साला समझ में नहीं आ रहल है, एते पैसा कौड़ी भेजला के बाद हो हमर कनिया कहाँ दुन चुनालाल भैया के दुकान से उधारी पुधारी खा रहल है। आँय कहाँ दुन बा ओकरा पकड़ के रखने है, अब गेला के बादे पता चलते घर पे कि आखिर की हो रहल है, नहीं हो रहल है। कहाँ आइ गेला हो? छोड़ब नहि, आबिते हैत अहाँके सए। छोड़ले बौआ। मार भाई की भेलै हो? की भेलै करै? की भेलौ? तोहर के की करना छौ से पहिले बता। किया हमर कनिया के तू सब बांध के रखने छा? कना ने रखियो बांध के, हमर पाइ लेने छौ, कर्जा लेने छौ 3000 रुपया, कते दिन भऽ गेलौ हन। अरे तोरो कर्जा रखने हौ? हाँ। तोरा की बुझाइ छौ रौ? की करना छौ तोरा दुनू श्यामो के? पाइ देबही कि नहीं देबही? अरे एक मिनट एक मिनट शांत रह। ए महीने महीने जो हम पैसा भेजा करते थे वो पैसा क्या करती थी तुम? घर में कौन का खर्चा बर्चा हुए पैसा कौड़ी के? अरे यार तो खर्चा वर्चा अकेले आदमी का खर्चा वर्चा कितना होगा? दूध खाइ छियै, दही खाइ छियै, सेब संतरा खाइ छियै, मांस मछली खाइ छियै, ओहिमे पैसा खर्चा नहीं महीना होय। का लिस्ट दिखाओ कितना तू खाती पीती है, लिस्ट- लिस्ट दिखाओ हमें। उधारी खा के आइ कते दिन, 3 महीना पर दर्शन देलको हन। 3 महीना पे? 3 महीना ई तू पर की बाजि रहल छा? घर पर आबै छलै, घर में ताला लागल रहै छलौ। भैया जी क्या सुन रहे हो? अहाँ क्या सुन घरे- रहे हैं? घरे कहाँ रहती पर थी तुम? रहै छियै। झूठ बोलेगी? काका ई लागत झूठ एते बोलै छै से नहि कह। ठीक करै छै। पैसा क्या ठीक कर- करता। पैसा जो हम महीने महीने भेजा करते थे क्या करती थी? ओ आ घर पैसा छोड़ के कहाँ जाती थी तू? ओ पैसा हम अपना नहिरा भेज दै छी। अरे ओ तोरी के नैहरा? देखा देखा। बजही। यार कैसा है तू, कैसी है रे? ओहो। हाँ तुम्हारे लिए हम पैसा भेजते थे मोर इमरजेंसी के लिए रखने के लिए, हाँ अपना खाने पीने के लिए, आ तुम नहर भेजती थी पैसा। हाँ माय हाँ? कहै छलै पैसा कौड़ी के दिक्कत होय नहि। दिक्कत हो रहा था ना, मम्मी को बोल 20,000 रुपया भी देने के लिए, नहीं तो भेज दे रहा हूँ इस दोनों के साथ। ले जा तू दोनों ले जा। ठीक है, ले जा। ठीक है। अरे चल भाई ले जा। सही तौर पर। हाँ हाँ चलो ले। पैसा दे दे, देगा भी नैहर के लोग, देगा नैहर के लोग। फोन कर, फोन कर नैहर के लोग के कर। गरीब है न। है कथी गरीब है? चुप। के गरीब है? सब अपन अपन कर्म से है गरीब। सब नहीं कान। हाँ नैहर जे उठा उठा के श्यामला कमाइ जे दऽ आबै छियै। हाँ आ एतऽ जे ऋणिया महाजन लऽ लऽ के अहाँ खाइ छियै, ई नीक लागैया? ना कान कटा रही है तुम, ना कान कटा रही है। हाँ आ अहाँके दुआरे नहि दैया पैसा कौड़ी, जे अहाँके जुगता के रखने रहू बेर बेगरता पर, जे मन है से खा। फोनै छी किया रे? पाइ देबही कि नहि देबही से कह। कक्का पैसा कौड़ी देबे करबा। आँय एकरा समझनायो बुझनाय एगो बात होते। हाँ सब समझा दी बढ़िया देते। है चुप। एगो कनिया मनिया होइ छै जे नैहर से बटोरि के या नहि या अपन सासुर के घर भरैया, आँय ससुरारि में राखैया, आ अहाँ छी सासुर से उठा उठा के नैहर टपेने जाइ छी। आँय ओ हमरा हट, दुनिया में सबका बहू देखे लेकिन तुम्हारा ऐसा बहू आ कभी नहीं यहाँ देखे। के बारे में जते आदमी सुनलकै हन उधारी हमर एते रुपैया के दुकान में खा गेल तऽ सब दाँते उंगली काटै छै। आँय हैं? आज दो गरा आया है बेइज्जती करने के लिए, कल जाके पूरा गांव आ जाएगा तब क्या करेंगे हम? कहलियनि हमरा से उ गलती तऽ हम बौआ पंचायती बैसाबिये वाला हाँ हाँ छलियै। भैया पंचायती हम नहीं पंचायती बैठावा। बैसाबिये वाला पंचायती छलियै। बैठावा जे पैसा कौड़ी है उ तऽ शुक्र कर समय पर मिललो है तोहर बहू, तोरा बहू से क्लियर कऽ कऽ तोरा से फोन से बात कऽ लेलियौ। महीने महीने 10,000 रुपया दऽ रहल छियै एकरा। की करबी आ आ पाइ तैयो देबी ना। कि ना हमर देबी? आब तऽ दैये पड़तै, जब खेलकै तऽ देबे पड़तै ना। हमरा से गलती भऽ गेलै, ऐसन बात है ने कि माय हमरा फोन कऽ कऽ के कहैत रहै छलै हमरा हाथमे पैसा नहि, आ माय के पैसा भेज दै छलियै। ऐसा बात नहीं है जो नहीं भेजो, मोर इमरजेंसी है, ला बुआ, ला, उसको खाता पैसा का पता, दिक्कत पैसा है तो तो उठा 1000 के 2000 भेज दो। ये नहीं कि तुम महीने महीने उसको जो पार्सल करती थी पैसा कौड़ी, हाँ कहाँ से हम कमा खटा के इतना पाती करेंगे? कहलियनि भाई पैसा निकाल, निकाल पैसा। हमरा से कते- गलती कते होला? भऽ गेलै। 7000 के खेने हो उधारी। बुझिए तो। हमर छौ 10,000 छौ। 10,000? हाँ। 10,000 तोरा से कथी के तीन ललकै? हजार लेने छौ, कते दिन भेल ओकर सुइ तोरी। ए कक्का, सुइद की लेबा, जे पैसा है तोहर उ अपन पैसा तू राख तू ले। बड़ चालू छे रे, हमर बुढ़बा के छी हैं। ई ला 5,000 रुपया जा। 5,000 नहीं लेबू, कम कक्का, से कम 5,000 रुपया 7,000 ला। रुपया तू। बात बुझा ना हमरो। केना हम बुझू? तो 3,000 रुपया छोड़ देलियौ तोरा। राखा तू। ला बुआ, ला। ई ला 7,000 रुपया जा। हौ ने पुरल? हाँ पूरल है, जे केलकै से केलकै। ठीक छै। गाँव घर में नहीं ककरो नाम कहिया काटि होतै। दै छौ, नाम काटि दै छौ। बाप रे बाप, नाक कान कटा के ई धऽ देलक हमरा। आँय, आइ बुझा अगर हम नहीं एते सही समय पे तब की हो तोरा तोरा साथे? चलै की हो छियौ तोरा, बौआ, लऽ जेतौ चलै पकड़ छियौ। के? चलै छियौ। ठीक है भैया। बहू के समझा बुझा के आ कही एहि तरह के काज नहीं करतौ। नहीं, उधारी तोर बहू खा ले हमरा में आ नगदी जाओ दोसर भैया, दोकान में ओहन खाइ ले। तरह के बात रहता तो तू हमरा फोन कऽ के कही। ठीक छै, आब नंबर आबि गेलो हन। हाँ, तो फोन कऽ के कही, कोनो सामान एकरा उधार तुधार नहीं दिया। ठीक छै, चलै छियौ। चल घर। देख लेलियै दर्शक बंधु अपने सब, गाँव घरमे महिला सब एहन एहन होइ छै जे उधारी पुधारी कर्जा महाजन सब उठा लेत आ कपार पर रखने रहत आ दै के नाम नहि लेत। आ जे कि कमा कमा के कमा सुत दैत रहै तैयो नहि दै के नाम नहि लै, तैयो नहि दै के नाम लै है। लेकिन एना नहि करैके चाही, एहिसँ बेजती अहेँके हैत। हँ, आइ 10 गो महाजनवला आबिके दरवाजा पर 10 गो बात कहि निकलि के जायत, गरिया के जायत, ओ नीक लागत? हँ, ओ किनो नहि नीक लागत। ताहि दुआरे जेहन गलती ई केलक हन जनाना, ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।